हाँ मनिहारी वाला मनिहारी वाला मनिहारा वाला आबि गेल अहाँके गाँवमे एक से एक सुन्दर सन के सामान लऽ कऽ उपस्थित अछि। आबि जाउ आबि जाउ आबि जाउ, मनिहारी वाला आबि गेल। हाँ की छौ? ओ मनिहारी वाला एक नंबर यदि, नंबर दे है एने बीबी सीबी देखी, गोरंगा देखी, ठोरंगा बड़ी नीक सामान सब। लिपस्टिक। सामान सब है गई तऽ बलौज तलौज वाला हाँ सब हाँ है, की कहै छी अहाँ सब, की बात है? यौ कथी सब बेचै छियै? देखै नहि छियै ई? हम बंगाल से आयल छी, बंगाल से। आ बंगाल के देखियौ सुंदर सुंदर सामान सब है। हथी है ई, देखियौ पाउडर, बुझलियै? हाँ ई पाउडर भेलै। हाँ ई जखने मुंह में लगेबै मुंह हाँ। मुंह जे अहाँ के गोर भूरा के भऽ जायत। अच्छा। बुझलियै? हाँ। आ ई चूड़ी भेलै, देखाबू ने। एहि चूड़ी के नाम भेलै सैं दुलारी, बुझलियै? ई जखने पेरबै तऽ अहाँके सैं जे है दुलार करे लगतै। आँय? गे दीदी गे बड़ नीक लगै छै। हाँ ई चूड़ी भेलै देखै छियै? आ ई चूड़ी भेलै भाई खिहारी, जखने पेरबै कि भाई अहाँके खिहारे लागत। ई देखी ने, देखी ने। हाँ खिहारी? हाँ। अच्छा ई देखियौ भाई। एक से बढ़ के एक क्वालिटी छै हमरा पास में, बंगाल से आयल छियै। हाँ। देखी गे सही। ओ बंगाल से आयल? हाँ। आ ई देखियौ रबर जे छै गार्डन नाव है एकरा, ई गार्डन सीधे कपार में लगावे है, जकरा नमहर नमहर बाल रहे है। है कपार में लगावे छी? अरे वह केश में सर के लगावे। बाल में। हाँ। ई जे लिपस्टिक देखै छियै हाँ। ई कोनो आयरा गायरा लिपस्टिक नहीं छै। पवन सिंह जे गीत गेने रहे हाँ। लिपस्टिक लगाबेलू हिलेली डिस्ट्रिक्ट, हाँ। से वाला गीत में के लिपस्टिक है। देखियो जखने यहाँ लोल पर लगेबै, लोल जे है सुगा नहीं तऽ लाल भऽ जायत, बुझलियै? वही लगै छै। सुंदर लगै छै। बड नीक है, तें ने हम सब बंगाल से आयल छियै। हाँ सुन ना। हाँ। कहलियो। हाँ। हरियाणा के चूड़ी ना लाल छौ? कौन वाला? हरियाणा के चूड़ी। हरियाणा के चूड़ी नहीं देखाया, एहि चूड़ी के देख के देह होय लागत कुही। ई जे है चूड़ी एक नंबर ब्रांड के है, हम सब बनेने छियै। एहिमे गहूम के आटा, मकई के आटा आ खेसारी के आटा तीनू फेंट के बनेने छियै। गे दीदी गे, आटा से कहीं ई लहठिया चूड़ी बनलै है? हे, ई चूड़ी अरे वाला नहीं अहाँ किया बजै छियै? सब रंग के आटा मिला के न बनल है ई। हे, लाह से बनै छै कि चूड़ी, लहठी की? सुनू ना, आटा से हाँ। चूड़ी वाला आटा से नहीं बनै छै, ई लाह से बनै छै, ई शुद्ध भेलै। अहाँ जे कहियौ, लेकिन हम जे देबै से हम जानै छियै ने की सब दऽ के बनै है से। लहरनी सब बनाबै छै। हाँ। खरीद के की पता रहतै से बुझै छियै। अरे नजर गुजर के लेल जे है यहाँ जे है। और सामान बढ़िया बढ़िया सामान सब हमरा देखो दियो ना। ए यहाँ के देखाई नहीं है। आँय? ई देखै छियै एक एक नंबर के जे हाथ में के अंगूठी है, ई देख लियौ ई अंगूठी। रखा, ई रखा, ई देखाबू तऽ। अंगूठी एक होइ छै, से बढ़कर गुठिया एक है। आ गया आ गया आ गया। हाँ, पहले हमरा सबके अहाँ बताइए के कि गांव में आ गया मनिहारी वाला। हे, एते जोर से बजै छै, हम जे कान उड़। यारो ना गाहक हेतै। तऽ एकटा कस्टमर के डील करबा तब ने दोसर कस्टमर बजेबै। देख लियौ। ई कते के छौ? आँय? कते के दै छौ? एकटा के जे है 50 रुपया दाम है। 50 रुपया? हाँ, और वही डिब्बा में 50 गो गिना हुआ है, एक गो में घास के गा धड़ाक नहीं पकड़ लेगा, काहे कि कैमरा लगा हुआ है। केना केना करे, धकलबो करे। देख लीजिए। कैमरा लगा हुआ है, सीसीटीवी। तो तोरा चोर नजर आवे छौ की? नहीं माय, सामान सब माय अपना सेपरेट के लिए लगाया है, है जे कोई आदमी चोरा नहीं सकता है। नारियरो तेल है गे। हाँ। बा क्या लगत है नारियल तेल? आइए आप देखिए, अब आ गया आपके बीच में पेन ड्राइव। देखी ना दीदी की सब लेबी गे? आपके देखो बीच नहीं, में नहीं, आ देखो गया नहीं। Pen drive. पेन ड्राइव के मतलब ये होता है कि आपका जो है भों पर केस बढ़ जाता है नमहर नमहर, तो ये होगा या पेन ड्राइव से उसको ऐसे ऐसे करके थकेर लीजिए। एक पेन ड्राइव पर होता है जैसे काकी जिसको बाल में लगा के आप थकरते हैं। वही पापनी के कंघी है। वो है कंघी समझिए। ना बाजू ना गे दीदी के की सामान चलल देखी ना। देखी ना, ई तऽ नया नया सामान। अरे यह तो खासियत है बंगाल के दुकान के, बुझलिए? सब चीज तोरा हम खरीद देबो, जतेक सामान 60 राज में होइ छै तोरा हम सबटा देबो, तू कैला हरा? अच्छे। हाँ तऽ लेब, तू किया टेंशन लै छी? अच्छे, झुमकुनियो लेबै? झुमकुनियो? हाँ, सबटा सामान लेबै एकरा। एकरा हमरा शादी करे के है ना ई तऽ पूरा देखियौ। सामान लेबै ना। अरे यहाँ तऽ शादीए वाला तऽ सामान है। हाँ, लहंगा में जे दे सेट हेतै पीछा में। ई देखियौ झुमकुनिया सब, ई जे है यहाँ अपना ब्लाउज में लगा लहंगा वाला सकै ई छी। छौ, हैया देखै ओहि छी, के ई बाद जे है अपन टोपीस घाघरा में लगा सकै छी। आ कहियो कताल के कान में के जे नहीं रहतै ओ छोड़ा तऽ ना। इएह छोड़ा के कान में पेर लेब। पकड़ा पकड़ा। सब कुछ में काम आबि जाइ है। ओहि के बाद पेटी बक्सा के चाबी में सेहो लगा सकै छी। कते ई हर के दै जगह- छौ? आँय? कते के दै छौ? एकरा जे एकटा पीस के 250 रुपया दाम है। हे देखियौ, दीदी, कते बच्चो पैसा के बजै छै सामान गे? सब राखने छै। सब बच्चा चीज के है। बच्चा हम बियाह दान हो जेतै, हम आबू तऽ ने बच्चा तच्चा आतै तऽ हम खरीद। ई भेलै हरेक माल, हरेक माल एक पर एक बढ़ि कऽ, हरेक माल एक पर एक बढ़ि कऽ, हरेक माल एक पर एक बढ़ि कऽ। सिंगोरा आबू देखी ना। आबू आबू, आबि गेल मनिहारी वाला। केना बाजै छी एते देर बाजू। हाँ, सब रंग के सामान दहो ने, चिचियाइ छै बाजतै एते। नहि तऽ आ डोरा डोरि लेबै अहाँ सब? ना एखन ना, एक महीना बाद। ए अहाँ लेबै अपना बहिन ला डोरा डोरि? है तऽ हमर बहिन डोरा डोर पिन्हतै? नजर गुजर लगा दे है आइ काल्हि लोक सब, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे महिलो पेर सकै है डरा डोर। नहि, हमरा सबके यहाँ नहि पहिरै छै। तोहर बहिन डाला डोर पहिने छौ? हाँ। पेरै नहि है। आँय? बताइया छी। हमरा जे सामान हे लैके है से ने हम भगवान, सामान लेब से गे, पहिले कह ना, की कहै कह ना? हम एते बड़के आदमी कहै छी अहाँके बहिन डाला डोर न पहिरे, ई बड़ लेला। पेरै है, बात के बुझियौ, बात के बुझियौ अहाँ सब। मजाक करे हो मजाक। डरा डोर लेब तऽ लिउ। आ ई भेलै फेन लवली। हाँ। है ना? ओ एतबी टा के अबै छै आब। आँय? एते टा के अबै छलै, आब एतबी टा के अबै छै। छोटा आ गया है, महंगा हो गया है, इसीलिए इसको जो है मुंह में भी लगा सकते हैं, प्यार जल जाएगा उसमें लगाइए, हाथ कट जाएगा वही में लगा लीजिए। और वही के बाद अगर पेस्ट नहीं है मुंह धोने वाला तो मुंह भी धो सकते हैं इसी से। है फेरन लवली से मुंह धोते है। इसीलिए तो इसका किछो बजै छै गे। महंगा बना दिया, इसमें दूसरा क्रीम डाल के, हाँ, कॉस्टली बना दिया है। किछो से किछो बजने जाइ छै। एक से बढ़कर एक वैरायटी के बाला। हाँ, ई बाला हाथ में पेरे वाला है। ऐ बाला के मर्दवो पेर सकै है, मोगियो पेर सकै है। है ई ने आयो। अथी बच्चा वाला है कि मर्दावा बच्चा के छै के छोड़ ना। हैं? सब बियाह दान कुछ वाला होता सामान है। के लेबे के छौ, ले ना। अहाँ जे लेबै से लिअ। डरा डोर लेबै अहाँ? नहि, हम डोरा डोर नहि लेबै, डोरा डोर लऽ लो, पहिने लो। वाला रहतै कोई तऽ ना लेतै। अहाँके तऽ होनहारियो है ना, बच्चा तऽ होबे तऽ पहिने से करतै। लेके रख नहि, लेतै। अभी लऽ कऽ लोक नहि रखै है, दोख लिखै बेटा छै। होतै कि बेटी होतै? नहि लोक लऽ कऽ राखै। बुझियौ ई कोन बात भेलै, पहिले से लोक सोचे है धिया पुता के हम की ई वाला देबै की चूड़ी नहि। लेबै। है तऽ हम ए, ए, चूड़ी ए। लैके है। सुन ना, ना अरे, किया करै अहाँ छियै अपना यौ? मन से किया उठा लेलियै? है तऽ तऽ देखता लेबै लेतै क्या? हैं? केना हाँ, लेतै? ठीक है। अहाँके मन में की है, एकरा मन में की है, के देखलकै है? तोरा मन में की हम छौ? सब चोर देखाइ दै छी अहाँके, चोर छी हमसब, चोरा लेबै? नहि गे, देखी गई तऽ अपनो क्लिप लगेने छै। ऊपर से देखियौ, ऊपर से। ऊपर से तऽ की तोर से देखियै? देखै छौ कि पहिन के हमरा- देखै छौ? हमरा बहिन के शादी है। हाँ। विध विध के चूड़ी सब लेबै, जतेक विध व्यवहार होइ छै, कुमरनिया चूड़ी, बियौती चूड़ी, नगनौती सब चूड़ी नहि हेतै? अलाउ 332 रुपया। ठीक से लगाबू ने दाम। अही चूड़ी के 332 रुपया देबो लौहक? हैं? आगे 332 रुपया, एकर 200 रुपया भेलै आ 132 रुपया ई झुमका के भेलै। ओहिके बाद बाला के मिला कऽ आ सबके मिला कऽ 332 भऽ गेलै। लाउ। 332 रुपया बेचै के हुंडे छै। सुने ना, हुंडे 100 रुपया दे दै छियै। हम बुझता है तू कितना गरीब है से, हैं? पैसा वाला रहता तो ई फुल कपड़ा पहनता है, ई छोटा कपड़ा जो पहन रखा है ई गरीबी है के कारण। लो लो सामान। हे दीदी, तुम्हारे पास पैसा नहीं है, बुझ गया, बुझ गया। ओ सुन ना, सामान लेबो। सुन ना, ई कपड़ा के बात जे कहलौ ह, ई फैशन छै, फैशन। एहने एतबे टा के कपड़े अबै छै। हमरा सिखबै छी अहाँ? सुनो ना, अभी लोग एहने कपड़ा पिन्है छै, कुमार लड़की सब मारे सएह जे ने। रहै छै से तोरा नहि बुझल छौ? बंगाल से लगता कथी देखलक? हम अहाँके देखाबै छी कपड़ा केहन केहन पहिरल जाइ है से। इधर के दुकान बंद करू, बहुत भऽ गेल अहाँ सबके तार बिहार। आउ इधर। रखने छौ? आउ ना, कपड़ा देखाबै छी। चल, कपड़ो देख लै छी, केहन कपड़ा सब। देख लियौ। साड़ी ताड़ी पे सब कहै छै। अरे भले हम जो है बंगाल का है, लेकिन मिथिलांचल में कौन कपड़ा पहनता है से हमको मालूम है, समझा? कहू तऽ। ये देखो साड़ी, ये साड़ी जो है जब ये पहनिएगा तो आपका पूरा बदन ढक जाएगा, समझे? ठीक। ये कपड़ा अनडिसिप्लिन में आप पहने हुए हैं, ये आपके लिए अच्छा नहीं है। ये आपके लिए खतरनाक भी साबित हो सकता है। ये हम लोग का फैशन है, फैशन। आइ हो। फैशन मत कीजिए। अरे इस साड़ी में जो आपको जो है जो सामान मिलेगा से कपड़ा में नहीं मिलेगा। काहे नहीं समझे कि मिलेगा? नहीं समझे? हाँ तो हमर बियाह दान होता ना पर पैदल। ये जो है अपना देश में धोती कुर्ता मर्द लोग पहनता है वो हमारा हिंदुस्तानी पोशाक है, इसलिए लोग पहनता है, उसका ज्यादा इज्जत है। लेकिन ये जो विदेशी कपड़ा पहन के आ गया आपके बहन, ये ठीक नहीं कर रहा है। अरे तो- ये हमारे मिथिलांचल को, आपके मिथिलांचल को बर्बाद कर रहा है। अखन इहे सब चलै छै मिथिलांचलो में। सुन ना, त बियाह दान हेतै तब न पिन्हते हौ कि अखने सब तऽ अनमाने छै, तऽ चल, अनमाने बोम धिया पुता लोग केहन कपड़ा पिन्है छै। तब इसको बढ़ा के यहाँ तक पहनाइए, बढ़ा के इतना छोटा पहनाइएगा, ये तो फराके में डूबा हुआ बुझा रहा है। फैशन एहना चलै छै, एहने लगै छै। कपड़ा पिन्हतै तू केला हर गे दीदी, लगै छै कहियो देखले ही नहि छै हाँ, फैशन वाला बंगाल से कपड़ा। हम नहीं देखने छियै। हाँ। आँय? बराबर अबै छै, बेचै बराबर। छै नुआ साड़ी तऽ ई फैशन वाला कपड़ा कतऽ से देख लेलू तू? ये देखो, ये राजा, ये हिंदुस्तानी का ओढ़नी, समझा? परदेसी परदेसी जमाने की जो चला था वो सीटिंग में जो है यह गया था दुपट्टा, समझा? वो के बाद सलमान खान के जो फिल्म था ओढ़नी चुनरिया तेरा नाम की से यह है ओढ़नी गया था उसमें। कते बजले? सुन ना हौ। एते महंगा है तब ना बंगाल से हम आया है यहाँ के बीच में। अरे तऽ हमहूँ सब बुझै छियै ई लोग सूट पर ओढ़नी दुपट्टा ओढ़ै छै आ चुन चुन्नी हाँ। आ कि एहि पर सूट ओढ़ै पर छै, आँय? नाइटी पर एहि सब पर ई ओढ़नी ओढ़ल जाइ छै। आ ई नाइटी वेस्टर्न पिन्हने पे छियै तऽ कहियो ओढ़ने देखने छै छियै कि ना। नहि ड्रेस हो? ई नहि देखने हेगा तू कैला की एहन होइ कपड़ा ई छै? सब की जाने गेलै? ए, साड़ी हमारा साड़ी आ नाइटी बेचै संस्कार वाला। सीखा वहाँ सब, हम की पहले से संस्कार न सीखल छी सब, बुझल कि बुझल? आ संस्कार बस संस्कार बाघ हमारे वाला। चाहिए, जा हटो। बंगाल में से क्या हटो? है ना, क्या करै छै? दूरा ना क्या पत्थर बोलै छै? अच्छा, जबरदस्ती बत्ती। सामान लीजिएगा नहीं, सामान एक घंटा से जो झलमल कर रहे हैं। तऽ सामान लए के नहि मन छै ने तऽ ओहिठाम एलियै हन, ओहि धूप हँ तऽ सामान नहि लेबे के छै तऽ तोरा मुँह देखा लियौ की बड़ सुंदर बड़ नीक छथु। आए बहन के चता लियो, चताली की चताली की चताली? नहीं तो बात ही आगा बढ़ जाए। की बात आगे बढ़ जाए? की कथी कहलबक हमरा बहिन के, हैं? की कहलबक तू? पागला कहीं के जेहन जेहन सामान नहि लायल छै। अलर बलर क्या कहाँ ग्राहक से हाथ हटो। आवाज हाँ, रुका ना। केना केना करे? क्या बात कर छौ? लेबे के छै ना? सामान के लिए के लिए क्या? एके बार कल तोर मुंह देखे ला बोललियो ह। आप लोग सामान लेने वाला नहीं है। हाँ, हट गया। सामान लेने वाला तोहर नहीं है। तोहर देखी ना। एहि जग घर पर तोहर बहिन आ तोहर दुनिया जहान समाजक लोक नहि ई कपड़ा पिन्है छौ जे तू कपड़ा के तू ओतेक पहिनते बखान होतै। करै छै एखन? पहिनते होतै। तब बहिन के अहिना माथा पर चढ़ा के रखियो आ काल्हि जे जुलूम कऽ के चलि आयत तब अहाँके पता हाँ, लगतै। की जुलुम कऽ के चलै? करता हौ? की? 2500 के रुपया के सामान खरीद के बहिन के। एतबी टा के रही तैये से पहिरै छी। 5000 के खरीद तोरा के देह जोड़ै छौ। हॉट कपड़ा पहने से क्या होता है से हम जानते हैं। हाँ, की होइ छै? हॉट कपड़ा पहन से लड़का लोग जो है ज्यादा इसका पीछा करता है लड़की लोगों को। तोरा कुछ नहीं करता है। हमारे कहीं से नहीं किडनैप कर पहिरना है। लेता है और वो लड़की को हत्या कर देता है, समझा कि नहीं समझा? तऽ घर से जेतै कतौ छिछिया बौआ तब ने हत्या हत्या जे करतौ तऽ ना छोड़बै ओकरा। ये अलग समाचार देवे। हाँ। घटना हो जाएगा तब जाके फरियाएगा। बेचै छै घटना खबर। हेतै हो नहि हेतै घटना, बुझलहक? घटना होइ छै। समझाना जो है हमारा बेकार चला गया। माय से हटो तुम पहिरै लोग, छी गे। हटो। कपड़ा पिन्है से लोक थोड़ी के खराब बुझौ होइ साइ छै। देखी तऽ। ए चलिए। एकरा बेची के मन नहि छै बुझौ साके मुड़ी मचला के। बेची के मन नहि छै। के माने नहि छलै लकवा वाला हमको नहीं बेचना है। दूर जो भून लागि जेतौ तोरा। बज्जर खस। कहलिए अहाँ सब ओकरा नीक बात कहलिए तऽ कते खराब लगलै। कहलिए छोटा कपड़ा नहीं पहनो, बड़ा कपड़ा पहनेगा इज्जत ढका रहेगा, तुमको खतरा नहीं होगा। ए आ देखियो हमरे पर बरस पड़लै। अपन लड़का बच्चा पर ध्यान दियौ आ ओकरा नीक नीक कपड़ा खरीद के दियौ ताकि ओकर इज्जत ढकल रहे, बुझलियै? मुदा एकटा बात बड नीक रहे, कस्टमर बड़ टंच रहे। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।